मोबाइल के बारे में, लैपटॉप, कंप्यूटर एहन कोनो चीज के बारे में जब अहाँ के समस्या होइ छै तऽ तुरंत अहाँ यूट्यूब पर जाके सर्च करै छी ताकि अहाँ के प्रॉब्लम खत्म हो सके। और जब अहाँ कोनो चीज यूट्यूब पर सर्च करै छियै तऽ 3-4 साल पुराना वीडियो सब अबै छै, जे कि पुराना वीडियो अभी के समय में काम नहीं लगतै। कैला 4 साल पहले के सिस्टम और अभी के सिस्टम में पूरा चेंज भऽ गेलै, फर्क भऽ गेल है। कैला कि समय अनुसार मोबाइल के सिस्टम सब बदलि जाइ छै। कंप्यूटर, मोबाइल, लैपटॉप, एहि हर चीज के सिस्टम फंक्शन बदलि गेल रहै छै, चेंज भऽ गेल रहै छै। बस यूट्यूब में एगो ट्रिक लगा देबै तऽ अहाँके नया नया वीडियो आइ काल्हि परसू एक हफ्ता के वीडियो अपलोड भेल सब अहाँके आगू में चलि एतै, जाहिके मदद से अभी के अवस्था में जे प्रॉब्लम है वो अहाँ तुरंत झट से सॉल्व कर सकै छी। तऽ साथी सब बस 1 मिनट हमरा साथ बनल रहू, अहाँ सब आसानी से सीख जेबै कोन तरीका से यूट्यूब पर सर्च करबै तऽ नया नया वीडियो मात्रे अहाँ लग एतै। साथी सब हम अपना यूट्यूब चैनल पर चलि आयल छी और ये अहाँ सबके देखाबऽ जा रहल छी कोन तरीका से सर्च कोनो चीज करबै तऽ सबसे पहिले नया नया वीडियो सब अहाँके पास चलि एतै, पुराना वीडियो सब नहि एतै। ओ सर्च करैके लागि जेना अइ हम सर्च करै छियै, अइ हम लिख देली मोबाइल बैटरी। अब अइ हम सर्च पर क्लिक कर देलियै तऽ सर्च हो रहल छै मोबाइल बैटरी। सर्च केलाके बादमे ये बहुते वीडियो सब चलि आयल छै और ई वीडियो सब देखियौ कहिया कहिया के अपलोड भेलै। साथी सब ये देखियौ मोबाइल बैटरी हम सर्च केलियै तऽ ये चलि आयल छै 1 साल पुराना वीडियो और इहो वीडियो सब देखियौ 1 साल पुराना वीडियो सब छै और ई देखियौ वीडियो 6 बरिस पुराना वीडियो छै। हमरा ई पुराना वीडियो सब नहीं चाही, कैला कि ई पुराना वीडियो सब में पुराना मॉडल के मोबाइल के बैटरी के बारे में बतैने है। अभी जे नया नया मोबाइल निकलल है वही मोबाइल के बैटरी के बारे में ई वीडियो सब नहीं छै। तो अभी फिलहाल के वीडियो देखे के लागी ए देखिए ऊपरी 3 लाइन देख रहल छी, पर एना के क्लिक करबै। 3 लाइन पर क्लिक केला के बाद में 2टा ऑप्शन चलि आयल छै, ऊपरी लिखल छै सर्च फिल्टर, एहि सर्च फिल्टर पर एना के क्लिक करबै। ओहिके बाद ये साथ से बहुते ऑप्शन चलि आयल छै। आब एहि से अहाँ चूज करि सकै छी कहिया से लऽ के कहिया तक के अहाँके वीडियो चाही। हमरा चाही 1 हफ्ता के अंदर में जे बैटरी के बारे में वीडियो सब अपलोड भेल है उ वीडियो सब हमरा चाही। तऽ उ केना के अतै, 1 हफ्ता पुराना वीडियो लाबऽ के लागी ये साथ सब लिखल छै देखियौ अपलोड डेट, एहि पर अभी टिक लागल छै एनी टाइम में, एहिके चेंज कऽ देबै, एहि पर क्लिक करबै और ये देखियौ लिखल छै last hour, today, this week, this month, this year, एते ऑप्शन देने छै। तऽ हमरा 1 हफ्ता के भीतर में जे वीडियो सब अपलोड भेलै उहे वीडियो हमरा चाही। तऽ हमरा this week पर ये देख रहल छी this week लिखल छै, this week पर क्लिक कऽ देबै और एहिके बाद अप्लाई पर नीचा क्लिक कऽ देबै। तऽ 1 हफ्ता के अंदर में बैटरी के बारे में जते वीडियो अपलोड रहतै भेल सभे वीडियो चलि एतै। ये देखियौ नीचा ई वीडियो देखियौ 6 दिन पहले के वीडियो है, ई नया वीडियो छै। ओहिके बाद नीचा स्क्रॉल डाउन करबै और इहो वीडियो देखियौ 3 दिन पहले के वीडियो छै, लिखल छै 3 डेज। अहू से नीचा करबै तऽ देखियौ बैटरी के बारे में ई सब वीडियो है, ई 7 दिन पहले के वीडियो है, जे कि एकोटा आब ये पुराना वीडियो नहीं हेतै, सभे नया नया वीडियो हेतै। 1 हफ्ता के भीतर में जते वीडियो अपलोड भेल होतै यूट्यूब पर ओ सभे वीडियो चलि एतै। देखियौ इहो बैटरी के बारे में छै तऽ इहो 6 दिन पहले अपलोड भेल छै आ इहो वीडियो 4 दिन पहले अपलोड भेल छै। एना कऽ के साथी सब नया नया वीडियो सब अहाँ सब आसानी से देख सकै छी। यदि अहाँके मन होतै कि हम 1 घंटा पहले के वीडियो देखी तऽ ओहिने जेबै 3 लाइन पर जेबै, सर्च फिल्टर पर क्लिक करबै और ओहिके बाद ये अपलोड डेट पर क्लिक करबै और ये सिलेक्ट कऽ देबै लास्ट आवर, तऽ 1 घंटा पहले जते वीडियो अपलोड भेल होतै उ चलि एतै। टुडे पर क्लिक कऽ देबै तऽ अहाँके 1 दिन में जे वीडियो सब अपलोड भेल होतै उ वीडियो सब चलि एतै। This week, this month, this year एते ऑप्शन देने छै, अहाँ अपना हिसाब से चूज करके वीडियो ये ला सकै छी। साथी सब एहि तरीका से केहनो भी वीडियो अहाँ नया नया वीडियो मजा से देख सकै छी। वीडियो हेल्प लागल होय तऽ लाइक शेयर अवश्य कऽ देबै। Thank you so much.